माँ कहैत रहै छथिन नैहरसँ की देलक साड़ी कपड़ा नहि देखऽ देलहुँ से देखथुन ने। हँ हैया ई साड़ी देलकनि हन, मूड़नमे केश लेने छलियै बौआके। हँ भैया भौजी सब अपन पसन्दके कीन कऽ अनने छलखिन, बड्ड भरिगर छै आ बड्ड महग छै माँ। तऽ इएह साड़ी पहिर कऽ से केश लेने छलियै बौआके। तऽ एकटा ई साड़ी देलकनि हन आ आबै कालमे से भौजी एकटा ई साड़ी देलकै। इहो बहुत सुन्दर छै, कलर बहुत सुन्दर छै। आर माँ तऽ दै बिना रहै नहि छै, तऽ एकटा माँओ देलकै हन अपना तरफसँ। हर बेर ओ दए दै छै। 4 पल्ला साड़ी देलकनि हन आ 1 पल्ला हिनका लए देलकनि हन। देखथुन ने, ई साड़ी हिनका लए माँ देलकै, कहलकै जे समधिन लए एगो नेने जाही। तऽ ई साड़ी हिनका लए छै, बुझलखिन। आओर कहलकै जे कहैत रहै छथिन जे देखऽ नहि दै छी, देखऽ नहि दै छी। तऽ भिनसरसँ तकने घुरै छलनि। साड़ी चूड़ी सिन्दूर सब चीज सेट छनि हिनका। आर ई साड़ी तऽ माँ बहुत सुन्दर छै आ हमरा बहुत पसन्द अछि। तऽ ई मूड़नमे केश लेने छलियै से साड़ी छियै, बुझलखिन। देखियै हमरा लए कोन देलखिन हन। ई साड़ी हमरा लए देलनि हन, ई हरियर खसखस। आँय, एहन हरियर खसखस हम पहिरै छी? ई रहऽ दियौ, नेने जाउ। अहाँ जायब तऽ अपन नेने जेबै, बुझलियै? ई अहाँ माँके दऽ देबै, अहाँके माय पहिरै छथि। अपने लए किन्ने हेता से हमरा दऽ देलनि हन। हम ई साड़ी पहिरै छियै, ई हरियर खसखस? ई नेने जाउ, ई हम नहि लेबै, बुझलहुँ? हम जे पहिरै छी से दितथिन तऽ पहिरियो लितियै। ई हरियर खसखस हमरा बुढ़ियाके केहन लगतै? ई हम पहिरै छियै? आँय, ई हम नहि लेब। आ ई साड़ी बड्ड सुन्दर छै, बुझलियै? ई कलरो बड्ड सुन्दर छै आ चीजो बड्ड सुन्दर छै। तऽ ई साड़ी दाइके दऽ दियौ, बुझलियै? दाइके एलै हन जे तऽ बिदागरीमे एक पल्ला देबै ने यै। सब बेर ओकरा अदर बदर कीन कऽ दै छियै, खूब महग आ भरिगर साड़ी नहि दऽ पबै छियै। आब एखन अहाँके भेटल हन तऽ दाइयोके ने चाही। अहाँ तऽ 4 पल्ला आनलियै हन, तऽ दाइके एको पल्ला साड़ी नीक देबै ने। तऽ ई दाइके दऽ दियौ, बुझलियै? बिदागरी छियै ने परसू दाइके, तऽ ई साड़ी दाइके दऽ दियौ। आँय, ओकरो तऽ नैहरसँ किछु भेटबाके चाही ने। अहूँ भौजाइ छियै, अहूँके भौजाइ देलक हन। तऽ ई साड़ी बड़ सुन्दर कलर छै, ई दाइके दऽ दियौ, बुझलियै? जे कि नीक चीज देखै छथिन कि दाइके दऽ दियौ, दाइके दऽ दियौ। नीक चीज हम पहिरबै से हिनका नहि नीक लगतनि, अपन बेटी खाली पहिरल जेतनि। हमहूँ हैया सिखाबै छी। माँ कहलियनि कि ई साड़ी जे छै ने से विधके साड़ी छियै, ई पहिर कऽ केश लेने छियै ने बौआके। हँ, तऽ विधवला साड़ी नहि देल जाइ छै दोसरके, विधकरीवला साड़ी छियै ने। तऽ जएह साड़ी हम पहिर कऽ केश लेने छियै, विधकरी बनल छियै, तऽ ई साड़ी दोसरके नहि देल जेतै, से नहि बुझल छनि? ई हमही पहिरबै, चाहे ई सस्ता रहितै, एहिसँ दब रहितै, जे रहितै। विधकरीवला साड़ी विधकरिए पहिरै छै। तऽ ताहि दुआरे दाइके दोसरे साड़ी दऽ देथुन, एहिसँ बढ़िआँ। ई जे हरियर छनि हिनका नहि पसन्द छनि, माँके वापिस देबै, नहि बढ़िआँ लगतै। इएह दाइके दऽ देथुन, बुझलखिन? आ ई साड़ी हमही पहिरबै, बुझलखिन ने? होशियारी।